जे हमरा सनके पुतहु जे है सबके दैके। आँय, दोसर घरमे देखै छियै जे पुतहु सब ससुरके हरहरे नहि रहै है, गाड़ी बात दै है, खाय लए नहि दै है का, आ घर से ठोठी पकड़ के बेला दै है। लेकिन हमर पुतहु बेचारी हमरा एते सेवा करै है जे मत पूछू। हैं, कहै बाबूजी ससुर के चरणों में चारो धाम होइ है, आ ताहि दुआरे पुतहु के जे है बोली विचार पर बड़ मानदान करै छी हम। हाँ, अपना तरफ से बढ़िया जकाँ जे है पुतहु के हटिया पर से तरकारी खरीद के लऽ जा रहलियै हन, सिंघार पेटार के सामान है, हैं, नीक निकुत जे मन है बेचारी के जे जे कहै है से से आनि दै छियै। अरे नीक से जे रखबै अपने आँय तऽ पुतहु किया नहि रहतै, किया गाड़ी बात देतै? आँय, हम बोल भरोस बेचारी के देने छियै तब ने घरमे टिकल है। आँय, आ ओकरा जे कोनो अढ़ट बात कहि देबै, गाड़ी पढ़ि देबै तऽ ओ टिकतै घरमे? टिकतै? ताहि दुआरे हर आदमीके, हर बूढ़ वृद्धाके जे अपना पुतहुके बातमे रहैके चाही, ओकर बात जे कहै है ताहि बातके अन्दरमे रहैके चाही, ओकर हर चीजके पूरा करैके चाही। हमेशा ससुर पुतहुके रिश्ता बनल रहतै जेना हमरा बनल है। आँय, अखनो देखियौ बेचारी लए चूड़ी लेलियै हन, आँय, सिंघार पेटाके सामान लेलियै हन, हाथ पर से सब्जी साग लेलियै हन, तऽ किया नहि पुतहु हमर खुश रहतै? किया नहि खुश रहतै? एनाहिते सब ससुरके करबाक चाही। झुमका झुलनिया हो चाहे कर धनिया चाहे काजरा के धार, तोहर एक मुस्कान हमर सोलो सिंगार। गदैया गदैया, हाँ साँझ पड़ि गेल आ हमर ससुर जी गेलखिन हँ सब्जी साग लाबे ला, अखन तक नहि एलखिन हँ, कहाँ रहि गेलै नहि रहि गेलै कोनो पता नहि छै। हम सब कुछ ओरिया पोरिया के रखले छियै, इंतजार करै छियै कि अयथिन। कनिया, कनिया। बाबूजी आबि गेलखिन? आनि देलहुँ सब चीज, सब चीज आनि देलहुँ। लेलखिन? हाँ, सबसे पहिले तऽ अहाँ खातिर जे है ये देखियौ साग सब्जी लेलहुँ हन बढ़िया जकाँ कदुआ, हरियर हरियर कदुआ खाली। कहले छलन कोबी लेके आवेला तऽ कदुआ लेके एलखिन हँ। हमरा कोबी बड़ा मन करे है खाए के। कोबी हाथ पर नहीं छलै का? ओ, नहीं छलै? नहीं, नहीं, नहीं। बैगन के भरुआ जे बढ़िया जकाँ बना लेब। दाल बुझलहुँ? भात आ बैगन के भरुआ काल बना हाँ, देब। हाँ, हाँ। आ अखन हम कदुआ के सब्जी बना दै छियनि चना के दाल धऽ के ना। ई लिया सिंगार के सामान से लेलहुँ हनका। ई देखियौ बाबूजी, एकर सबके कोन जरूरी छलै है? लोल में लगाए वाला लिपस्टिक है ना। ई देखियौ गोरंगा, ई देखियौ आँखि में लगाए वाला काजर आ माथा में लगाए वाला चाप। ई भेलै अहाँके फेर लबरी आ ओहिके बाद है माथा में के टिकली आनि देलहुँ ना। हाँ, से तऽ ला देलखिन। आ एतबे नहि, अहाँ जे कहने छलियै कि देहमे घमौरी भऽ गेल हन, हाँ। चुट चुट कटै है, ताहि दुआरे नाइसिल पाउडर आनि देलहुँ हन। ई जे देहमे लगेबै तऽ पूरा देह ठंडा ठंडा बुझायत। कहलियनि कि अपने से लगा देथिन ने पिट्ठी पर। दाइ गे दाइ, भरि गाँव बौअलिया कतौ नहि मिले जोरन। जा छै बमे पुराल दीदी के घरे, अथी ले लेबै जोरन आ चलि जेबै। कनिया के दाइ के दाइ, ई कथी देखै छियै हम? बाप रे बा। हाँ बाबूजी। आराम बुझाई है? बड़ा आराम बुझाई है, जेना बुझाई है कि जन्नत में बैठल छी हम। देह ठंडा बुझाई है? पूरा ठंडा ठंडा कूल कूल। बस अहाँ जे है बराबर लगायल करब 3 टाइम भरि दिन में। अच्छा, ठीक सुबह छै। के, दोपहर के या शाम के, है ना? दैया गे दैया, बाप के उम्र है बमापुर वाली के ससुर के, आ तब केना पिट्ठी में पाउडर लगबे है, लाज नहीं तनको होइ छै। अपन घर वाला हैया ससुर से करते या ना, ई तऽ दुनिया जमाना के लोग के ई सब भाषा के धऽ देते, गांव घर में नाक कटवा देते ई सब। हम न सब बात जाइ छियै मंगला बौआ के कहै ला आइ हम। देखियौ आँखि यहाँ के जे काजर जे लगलियै जे लभरा गेल है का, एकरा नोकीला टाइप के बनाबियौ है ना, तब ना कठिया नगी नहीं रहतै। बाप जाका बुझू कनिया अपना ससुर के, बात नहीं बाजू वहाँ घुमा घुमा के, जाओ रोटी पका के हमरा दिया फुला फुला के। ठीक छै बाबूजी, जाइ छी आटा के मर्दन दऽ के आ फूलल फूलल रोटी बना के खुआ देबन। हाँ, रुको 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 रुको, लिपस्टिक बढ़ाए बुझाई है अहाँ के जे लेभरा गेल हन क, ला लौ लगा दे छी क। रे एना के होठ के सजा के रखियौ जेना रस चुऐ छै का टप टप होठ में से तेना सजा के रखियौ लिप लोज लगा के तब न होइ छै। डकहा काटी के तते ने डाँव सब माल पर लुधकै है गाय पर कि पूरा सबटा खून पी जाए आ जब तक एकरा होकली ने धुआं नहीं लगेली तब तक कोई भागबे नहीं करे है। मच्छर डाँव सब रहे लागल होंकि दै छियै बढ़िआँ से सुनगा दै छियै घुरा के आ तकर बाद सानी पानी लगा देबै आ तब चलि जेबै घर। पता नहि बाबू गेल है हटिया पर साग सब्जी सब लेलकै कि नहि लेलकै से नहि जानि। हाँ हाँ एनाहिते अहाँ धुआं हौकैत रहू आ ओनी बाप अहाँके घरवाली के हौकैत रहत। ये दूर जाओ एहन जवानी पर तऽ लोक आगि उठा कऽ धऽ लीती के। जा जा लचातरपुर वाली की बजै छी अहाँ ये? नीके बात कहै छी। नीक बात कहै छी। गे दाइ एहन बात तऽ हम कहियो नहि देखने छलियै एहन काम। आँय कोन बात कोन काम ये? ये बौआ अहाँके घरे गेली जोरन मांगे ला गे दैया गे हमरा तऽ लाज लगैया कहते हुए ये बौआ। ये कथी के लाज होइए की भेलै कहू ने हमरा खोलि कऽ। छी ऐसन अहाँके बाप होय से हम नहीं कहियो जिंदगी में नहीं सोचने रहल कि अहाँके बाबू ऐसन है। गे हमर माय बाबू? गे माय है अहाँके कनिया अहाँके बाबू के जे रास लीला देखली मत पूछू। आँय? हमर कनिया हमर बाबू के रास लीला? अरे तोरी बहिन ई की बाजै छी अहाँ? हाँ। है उल्टा पुल्टा बात बाजै छी अहाँ हमरा बाबू के बारे में? गे माय गे माय हम अपना आँख से देखलियै ये बौआ हे अहाँके बाबू अहाँके कनिया के पिट्ठी उघारि कऽ आ हाँ। हाली हाली पाउडर लगबै छल गे दैया गे दैया ये। बाप रे एहन बाप। आ अहाँके घरवाली के शरम होय के चाही कि बाप के तुरिया के ससुर आ तेकरा से ओ रसलीला करतै। आ ससुर पुतहु के कहीं देह छुलकै हन? देह छुलकै हँ? हँसुतलकै हन? आ की कहै छल अहाँके घरवाली हमरा कनका आर जोर से रगड़थिन न पाउडर ठंडा ठंडा कुल कुल लगै छै गे दैया गे दैया। एते उमर हमरा भे गेल मगर आइ तक नहि हम एहन देखने छलियै जेहन अहाँके कनिया करैयै। गाँव घर के लोक के बिगाड़ि देत अहाँके घरवाली। लछतरपुर वाली अगर ई बात झूठ भेल तऽ अहाँके जे नहि से कहि देब। हाँ, जे कहि देलहुँ हमरा हम। जे होतै से कऽ देब मगर अहाँ अपना घरवाली के जाके देखू अहाँ अपना बाप के कर करतूत कि अच्छा, की ठीक है। करैया। अच्छा ठीक है अहाँ जाओ। हमरा तकर बाद कोन हम जरूरत देखबै छी, रहलै जे जाउ। अहाँके कुछो जाउ, करैके। जाउ। हम जइबे करै छी ई जे बुढ़वा जाइए। बुढ़ौरा जे है बुढ़ारी में सठिया गेल है। आँय बुढ़वा के छोड़बै नहि ठोंठ धऽ के उठा के बाजार देबै। आ मटकी मौगी तऽ बढ़िआँ से ओकरा हम देह के तोड़ि देबै हम। बाबूजी छोड़थिन ना बहुते लिपस्टिक लगा देलखिन। जा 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 अखन तक लोल में से रस कहाँ गिरल हन? आँय रस गिरतै तब हम जे छोड़ि देब अहाँके। लगाबे दिया लगाबे दिया। हाँ हाँ सबटा रस तू ही गिरा दे तऽ हम बाप के अलुआ गिरेबै। बुढ़वा बुढ़वा कहीं के कर नियत खराब हो गेलै। नियत खराब हो गेलै बुढ़वा। नियत खराब हो गेलै बाप के मांगै हाँ? छी। तोरा शरम विचार होय है ए कथी की की भेल? पुतहु लगतै आ तब पुतहु के तू लोल में कथी लगबै छ? हाँ? कथी रस तू टपकाबै छ रस अरे लोल में से? रे शर्मा तोरा जुआनी में घून धेने हौ का भरि भरि दिन ताश खेलैत रहै छी का बाप पर ध्यान नहि दै छी। हाँ। आ ताहि दुआरे बेचारी के हम जे है सही बात न कहै है। बोल भरे लगा रखने छी अहाँ हम। के कमाई खटाई में मन दिल नहीं लागै है। हाँ, हाँ। त बाबूजी सब चीज पूर्ति करै छथिन। हाँ, हाँ। त बाबूजी सुति रहू। बाबूजी साथ चली। हाँ? बाप रे बाप। बेजा बात भए गेलै मरी हमरा पुतहु के से। बेजा बात बाप भए रे गेलै। बाप। फेर देख। ला। बाबू बाबू हवा रे बाबू हवा। बाप रे बाप बूढ़ भेल जे है नाक लागल जाइ है। हाँ? तो कोन बेजा बात हम करिए तू ही को। कोन बेजा बात केलहु? बेचारी के सुख नहीं दै छी। ई तोहर पुतहु है कि बहू है से पहले बताबा। पुतहु है। त पुतहु है त पुतहु जकाँ नहि रखबो ह कि बहू जकाँ रखबो? अरे मनसा पहले तू बात बुझली जे हमरा मारली तू से कह तू पहले। हैं कथी ना बाबूजी पूर्ति करे है तू जहन नहीं पूर्ति करे छी तब ना बेचारा हमरा पूर्ति करे है। हैं कथी पूर्ति करी? सब चीज देखाबै छौ अखन तू। देखी जो लाठी देखी लाठी 800 के लाके देलकै। देखी कहिया से कहै छलै पाउडर नाइन से लाके देबेला नहीं लाके देली त हमरा ससुर लाके देलक। लिपस्टिक ठोर एनते हमर सुखै छलक त ससुर ओ। हमरा लिपस्टिक लाके देलक। हाँ। आँख में काजर नहीं ससुर हमरा पूर्ति कैलक। हाँ। सब्जी साग खाय के मन करै छलै त कहै छलै कि खो दाल भात चोखा। अच्छा। आ सब चीज पूर्ति हमर ससुर करै है। हाँ। आ ऊपर से हमरा ससुर के मारब अहाँ। हाँ, त आ सब बेचारी के बोल भरोस हम देन छियै तब ठहरल है नहीं नहीं तो तो घर से हम भाग कहिया छोड़ के चल जेती रे नैहरा। त सब कुछ पूर्ति करे हो ना त एकरे ध के तू रह हम तोरा नहीं रखबो। सबसे नीक रहतो। देखलखिन बाबूजी? के केना हमरा तू करै छी का? रे तू बहू के देख रेख करबी तऽ हम बेचारी किया कुछो करबै आँय? ससुर जे पुतौ के पूर्ति कर देता ससुर पुतौ लगे रहै है आँय? रहै अरे है। ऐसन कोनो बात नहीं है हिनका हम बाप मानै छै तऽ बापे हमर है देखै सामान सब कोनो चीज ला के दे तो ओहिसे हमरा दिक्कत नहीं है लेकिन तोरा जे पीठी में पाउडर लगबै हो आ ठोर में लिपस्टिक लगबै हो तोरा हाथ नहीं देन हो तऽ ई बात अहाँके के कहलक हाँ? के के कहलक? कहल के उ जे लछतरपुर वाली से हमरा जाके कहले बता ना दैया गे दैया उ नक्षत्रपुर वाले हाँ। अरे उ अपने फरॉड है चार चार गो छोरा के घुसैले रहै है एक नंबर के छेत्री अपने है देखलखिन बाबूजी देखलखिन ओहि दोगली कुटनी के नीक एक न नंबर होतै के दोगली कुटनी कीड़ा पर फटै। चट्टी जलिया कीड़ा रहै फटै नीक जलिया जाके घुम अरे जाइ दोसर के हम किया कहबै अपने निक रहबै तऽ दोसर के किया गारि पड़बै तऽ हमरा ससुर गलत मकसद से कोनो आइ सामान से नहीं लाके तू दैया शपथ खाही जे बहू के मेंटेन हम खुद करबै हाँ हम करबै आइ के बाद तू कुछो नहीं ला के देबह हम ठीक है तऽ ठीक है तोहर जे है घर दुआर भेला दरवाजा बथाना दलान पर जता माल बकरी रहे तता तू रहिया घर में तू टपिहा नहीं खाना पीना सबटा तोरा वहां पर पहुंचता बुझला ने निकल हमरा घर से ठीक है तऽ हम बथानिया पर जाइ छी बथानिया पर जाइ छी हम हाँ लेकिन आइ दिन के बाद जे है अपना बहू के देख रेख करी बढ़िया जकाँ है ना हाँ हम करबै हम करबै करबै आइ के बाद फेर टपिहा नहीं घर में जे कह देब तऽ टांग हाथ तोड़ देबो बुझियौ बुझियौ दर्शक बंधु आँय एनो होइ है का आँय अब जे बेटा जे है पुतहु के कमा खटा के नहि खिएतै ओकरा सुख नहि देतै सिंघार पेटा नहि देतै साग सब्जी नहि आनि के देतै तऽ ससुर जे रहतै घरमे ओ की करतै का देतै कि नहि देतै आँय ओहि बेचाराके देखल जेतै आ से देखियौ बेचारीके बोल भरोस दऽ कऽ सब चीज पूर्ति कहै छलियै ताहि दुआरे बेटा देखियौ हमरा गलत बात ठहरा देलकै का आँय जे ई ससुरके शिक्षा बिच्छा नहि का ई कोन बेजा बात हम कऽ देलियै एहन हेबाक चाही आँय ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि कनिया केने छी तऽ कमा खटा कऽ खुअबियौ खुश कऽ कऽ रखियौ ओकरा कोन चीजके दिक्कत नहि होइ हूँ आ कि ओकरा बिलल्ला छोड़ि दे बेचारीके दोसरके मुँह टुकु टुकु तकतै तऽ ई बात ठीक हेतै जकरा दया उबतै ओ तऽ आदमी मदद करबे करतै का।